आब एहि शान्त माहौलके किछु ऊर्जावान बनाबऽके लेल कृष्णा सिंह रोचक घोचकके दोसर पात्र के हम एतऽ बजाबऽ चाहै छियनि मंच पर। कृष्णा सिंह जी माहौलके देखैत छोटमे नीक मनोरंजन अपने देबै से हमरा आग्रह अछि, अपनेसँ आग्रह करै छी हम कृष्णा जी। आ तकर बाद एकटा मीडिया डिस्कशन, पैनल डिस्कशन हेतै आ तकर बाद 2-3 गोटे मात्रे हमरा सभक वक्ता छथि, अपने सबके जानकारी कराबी। हेलो, हेलो जी। डिनर सेहो छै, अपने सब प्रतीक्षा कयल जेतै। हेलो, सब गोटे के इकट्ठे प्रणाम। हमर नाम कृष्ण महतो, जाति के कोइरी छी। माटि से बड़ संगत। बहुते गोटा के शंका लगैत रहै छै कि बच्चा माटि में बेसी ओंघरेला से कारी सेहो भऽ गेल हेतै। मटियारी माटि से और संगत। हमरा सबके घरे से धिये पुते से हम सब समय समय पर स्कूल छोड़ि देलियै, मगर खेती केनाइ नहि छोड़लियै। समय एलै, कला से बड़ लगाव, प्रेम तेना बढ़लै जे खेत छोड़ि कऽ निकलि गेलियै। हमरा सबके स्वतंत्र रूपमे हमसब एकदम कलाकारिता केली। कलाकारिता केलाके 7-8 वर्ष बाद पता चलल कि हमसब नटुआ छी। जब मंत्रालयमे एगो मंत्री कहलक जे नटुआ फटुआ ला हमसब ढौआ नहि रखै छी। हम प्रदीप जी गेल रहियै, एगो मंत्री जी, हम नाम तऽ प्रदीपो जी नहि कहलकै, हम नहि कहबनि। कहलकै हमसब नटुआ फटुआ ला ढौआ नहि रखै छियै, से जा। शुरू शुरूमे जब हमसब मंत्रालय खुललै तऽ घर तऽ बड़ी टाके रहै आ सब घर लाले लाल, कोन घरमे जाउ ठेकान नहि। हमसब सब घरमे तते गेलियै ने जे मंत्री जीके नहि था हेतै जे हमरा ग्राउंडमे कोन आमके गाछ है। हमसब जड़ि देख कऽ कहि देब कि बम्बई है, ई मालदा है। बैठबे केलियै तते ओहि मंत्रालयके मंत्रीके क्वार्टरके भीतरमे आम मजरलै तैयो वही रहियै, फड़लै तैयो वही नीचाँमे, आ पाकि कऽ जे गिरैत रहै तैयो वही नीचाँमे। हमसब सब मंत्रालयमे पावर लगौलियै कि हमसब ठीके है नटुए छी, तऽ हमरा सबके नाच करैवला एगो स्टेज बना दिअ। नाटक घरके लागी लगभग सब मंत्री लग गेलियै, सोर्स फोर्स जते हमरा सबके पावर रहै लगभग जे बुझाय पूरे पावर लगा कऽ हमसब मंत्री सबसँ भेटली। हमर एकटा चप्पल बुझियौ वहीमे टूटि गेल। वएह मंत्री सबसँ भेटते भेटते एकटा चप्पल टूटि गेल। बादमे कर्जा लऽ कऽ हम जूता कसौली, जूतो लऽ कऽ तते दौड़ली मंत्रालयमे जे परसू एक खुमा सोल चेंज करौली। आ देखियौ तैयो ओ प्रोजेक्ट नहि भेटल। एगो मंत्री खूब से आश्वासन देलक, ये मधेश वो मधेश, ऐसा मधेश वैसा मधेश, मरेंगे मिटेंगे छोड़ेंगे नहीं। फाइल भीतरी तक गेलै, कहलकै परसू आउ, रवि दिना भोरे में कि मंगल दिना। हमसब भोरे भोरे एकदम बबाहर तोड़ते गेली कि आइ तऽ अंतिम दिन है, आइ तऽ कुछ ने कुछ देत। भिनसर में वह गेलियै तऽ कहलकै सरकारे टूटि गेलै। बोलू हम कहलियै ले बलाय। हमसब कागज के फोटोकॉपी करैत करैत 3टा मशीन खराब कऽ देलियै। चलू देखा देब घर। 1टा प्रपोजल के तत फोटोकॉपी केलियै ने, 3टा मशीन खराब कऽ देने छी। प्रोजेक्ट मगर नहि भेटल। कते आदमी कहलक जे सब मंत्रालय के तऽ देखे लेलियै, एक बेर मुख्यमंत्री लग जाउ। हम बोलिए ओ सरकार, मुख्यमंत्री मतलब तऽ बेसी ऊपर भेलै ने, ओते ऊपर चढ़ब कहूँ ऐसे गिरब तऽ गेटो से नहि टपऽ देत। डरे हमसब मुख्यमंत्री जी लग नहि गेलियै। सरकार टूटि गेलै। प्रदीप जी के कहलियै यौ सर, आब तऽ ओते ढौओ नहि है जे जेहो फोटोकॉपी वाला मशीन बिगड़ल है से चला कऽ फेर फोटोकॉपी करब, छोड़िए दियौ। तहिया से दोहरा कऽ सरकार टूटलाके बाद नहि गेलियै। प्लान बनौलियै कि वास्तवमे कलाकारिता केलामे फायदा है कि नहि। अगर फायदा नहि है तऽ केला करब कलाकारिता, छोड़िए दै छी। रातिमे एक दिना सोच आयल कि कलाकारिता छोड़ि दै छी। कारण कि मधेश आंदोलन बेरमे खूब से अपन हाथ गोर जे पत्रकार सब फेकने रहै ने, कुछ पत्रकार सबके बादमे देखलियै किराना दोकान खोलि लेलकै। 1-2 गो पत्रकार के हार्डवेयर के दोकान सेहो है। हम कहलियै यौ प्रदीप जी, से अपनो सब एकटा दोकाने खोलि लै छी, मानू ओहिमे तऽ प्रपोजल नहि दिअ पड़तै ने, अंडा तरब आ खिया देबै। कैला केकरो प्रपोजल देबै, यौ आउ अंडा खा लिअ, ई मुर्गा के अंडा है कि हाँस के अंडा है कि खसी के अंडा है, प्रपोजले नहि दिअ पड़तै, से आउ अंडा खा लिअ। तैर लै छी अंडा खा लै छी। नवीन सर लग एक दिन हमहूँ सब बैठल रहियै, नवीनो सर आइडिया देलकै, एना कर तू सब चाइयो के दोकान खोलबो तऽ बवाल चलतौ, किया तऽ सब तोरा सबके चिन्ते हो, केहनो चाय बनेबो तऽ कम से कम मुँहो देखो भरोसे तऽ ठाढ़ हेतै, चाय पी ले तऽ ओहू से बवाल हम करल। सरो बवाल आइडिया देलकै। हम एक दिना प्लान बनल कि नहि ई सबसे हटि कऽ जे जड़िगर चीज है ने ओहि व्यापारमे लगै छी। हमरा जड़िगर चीज बुझायल कि जे खातिर हमरा खूब छिछियौलक ने हम वएह बनि जाइ छी, माने नेते बनि जाइ छी। बोले नेता सब बड़ बौलक बड़ छिछियौलक। एक दिना रातिमे प्लान बनौली ई सब नटंकी फटंकी छोड़ि कऽ नेते बनि जाइ छी। तऽ कहलियै आब तऽ नेतगिरी नहि केने छी, पहिले तऽ कोइरी रहियै खेतमे उङ्गरैयै, 10 क्लास तक बड़ उपजबियै, उपजा उपजा कऽ परिवार चला दियै असगर। तऽ ओ छोड़ि कऽ कहलियै कि नाटक करै छी, नाटक से तऽ अपनो पेट चलैवला नहि भेलै। तब सोचलियै कि आब ई पेट चलतै केना कऽ, तऽ देखलियै सबके पेट नेतगिरी से चलै, भऽ सकैए हमरो पेट कहूँ नेतगिरिए से चलि जाय। नेता बनैके प्लान बनौलियै रातारात। तऽ कहलियै सबसे पहिले प्लान केकरा सुनायब, तऽ कहलियै सबसे लगमे तऽ कनिया रहै, आ कतहु से अहाँ छिछिया कऽ आउ, भुखले आउ आ खा कऽ आउ, व्यवस्था अंतिम दात कनिए, चाहे नून रोटी होय आ दालि भात होय। तऽ कहलियै कनिया लए प्लान शेयर करै छी, यौ से हम नेता बनि जाइ छी आ लोक अहूँके नेताइन नेताइन कहत। कनिया कहलकै यौ अहाँ तऽ कलाकार छी, एते दिन खूब नाटक केने छी, सब चिन्हैया, अहाँके तऽ वोट दऽ देत, अहाँ जीत जायब, आ हम कथी यौ? हम कहलियै हँ हम तऽ जीत जेबौ, आ तू हमर कनिया छ, तू नहि जीता। तऽ कनिया कहै नहि अहाँ जे नेता बनि जायब तऽ हम भनसो बना कऽ नहि देब, अगर चाहै छी जिंदगी संगे संगे बितबै लए तऽ हमरो नेते बनाउ। हम कहलियै गे असगर हम उठबो नहि केलियै, जितबो नहि केलियै, आ तूहो चाहै छ हम नेते बनि जाय। कहलकै हे हमरा जे नेता नहि बनायब तऽ हम जिंदगीमे कहियो खाय लए नहि देब, 1-2 दिन रहब आ हमहूँ रस्ते रस्ते छिछियाब। हम कहलियै गे एना कर, हमर बात छोड़, हम सबसे पहिले तोरे नेता बना दै छियौ। हम कहलियै कनिया जे नेता रहतै तऽ कनिया कुर्सी पर आ हम कुर्सीके बाहर, के कते औतै जेतै आ के कते देतै से सब तऽ हमरे हिसाब किताब रहतै। हम कहलियै अपना नेता से बनै से बढ़िआँ कनिएके नेता बना दै छियै, कहूँ पी ओ बनि कऽ रहब तऽ एकटा प्रोजेक्टमे 20 से लऽ कऽ 30। हमर पेट कथी खेतो चलत, खेत कथी, हम तऽ कते आदमीके चला देबै आ चाहबै तऽ उड़ाइयो देबै। प्लान बनौली कि अपन छोड़ि दै छी आ कनिएके नेता बना दै छी। तऽ कनियाके कहलियै रानी तोरा मंत्री बनायब। रानी के कहलियै कि एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब, कहला तऽ हमरा बुते ई नहि सम्हरतौ। तऽ कनिया के हम एना कऽ कहलियै कि एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब। सुनि लियौ ई राइते के बात है। हम कहलियै हरियर का साड़ी के झंडा बनायब आ हरियर के करची में धऽ कऽ उड़ायब। अब प्रचार तऽ करऽ पड़लै, कनिया के तऽ जितबै के है। तऽ कहलियै कनिया के कि हरियर के साड़ी के झंडा बनायब, हरियर के करची में धऽ कऽ उड़ायब, आंदोलनकारी के अंगा पहनायब आ रोडे रोड खूम से दौड़ायब। कहला तऽ जाले तसर मसर नहि करबै ताल तऽ कोनो जोगाड़ नहि लगतै, तऽ प्लान करऽ पड़तै ओहिके लागि। कहला तऽ लबका नेता रहतै हमर कनिया, तऽ योजना तऽ इशू तऽ लबका लाबऽ पड़तै। इशू बनौली, कहलियै कि हरियर का साड़ी के झंडा बनायब, हरियर के करची में धऽ कऽ उड़ायब, आंदोलनकारी के अंगा पहनायब आ रोडे रोड खूम से दौड़ायब। एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब, एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब। दोसर श्लोक में हम कहलियै कनिया के रे सानी लगा कऽ सबके ढौआ खियाब, केकरो खोपची तऽ केकरो होटल में लऽ जायब। कैला तऽ वोट बिना ढौआ के तऽ नहि देतै, तऽ ओहि दुआरे कहलियै रे सानी लगा कऽ सबके ढौआ खियाब, केकरो खोपची तऽ केकरो होटल में लऽ जायब। अगर कोनो नेता एको रत्ती हिलै तऽ हम ओकरा कनिया के पटायब। कैला तऽ टिकट तऽ कहूँ गड़बड़ा सकैए, टिकट में तऽ कोनो नेता हिलतै ऊपरका, तऽ एकेटा बुझलियै कि कनिये सबसे बड़का जोगाड़ रहै, तऽ दिमाग लगौली रे सानी लगा कऽ सबके ढौआ खियाएब, केकरो खोपची तऽ केकरो होटल में लऽ जायब। अगर कोनो नेता एको रत्ती हिलै तऽ हम ओकरा कनिया के पटायब, आ अगर कहूँ जे वार्ता में बात नहीं मिलै तऽ हम ओकर समधी बनि जायब। अगर कोनो नेता एको रत्ती हिलै तऽ हम ओकरा कनिया के पटायब, अगर कहूँ वार्ता में बात नहीं मिलै तऽ हम वही नेता के समधी बनि जायब। एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब, एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब। तेसर श्लोक में कहलियै हम कनिया के, कनिया कहलियै किताब तो मान ओतबे केला से तऽ नहीं हेतै, कनिया के भाषण उषण सेहो करबऽ पड़तै, चारि ठाम बजतै तब ने बुझतै कि फन्ना नेता है। तब हम कहलियै कि जगह जगह पर तोरे से भाषण करबायब, कहियो साड़ी तऽ कहियो तोरा लहंगा पहनायब, कहला तऽ नया नेता रहतै लोक देखतै केना, तऽ दिमाग लगौली कि जगह जगह पर तोरे से भाषण करबायब, कहियो साड़ी तऽ कहियो लहंगा पहनायब। तोरा गर्मी लगतौ रानी, तोरा गर्मी लगतौ रानी, लहंगा आ साड़ी में गतर गतर जाली लगबायब। भऽ सकैए परेशान भऽ जेतै, गर्मी लगतै। तऽ हम कहलियै तू टेंशन नहीं ले, तोरा गर्मी लगतौ रानी, लहंगा आ साड़ी में गतर गतर जाली लगबायब। गे हम अपने चुआब सब दिन पसीना, कनिया कहलियै गे हम अपने चुआब सब दिन पसीना, आ तोरा लोटे लोटे दूध पियाब। एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब, एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब। अंतिम श्लोक छै, बहुत बेजोड़ छै। गे साले में तीन तीन बेर तोहर बर्थडे मनायब, किया तऽ कन्या के चर्चा तऽ होबऽ पड़लै। तऽ हम कहलियै कि साले में तोहर तीन तीन बेर बर्थडे मनायब, मेयर से लऽ कऽ मंत्री तक बजायब। कैला तऽ माहौल गरमेतै केना बर्थडे के, तऽ दिमाग लगौलियै गे साले में तोहर तीन तीन बेर बर्थडे मनायब, मेयर से लऽ कऽ मंत्री के बजायब, आ तोरे हाथ से पार्लर आ लटगेना के दोकान सेहो उद्घाटन करबायब। के साले में तीन तीन बेर तोहर बर्थडे मनायब, मेयर से लऽ कऽ मंत्री के बजायब, तोरे हाथ से पार्लर आ लटगेना के दोकान उद्घाटन करबायब। आ अंतिम में कहलियै जे तू संसद में बजिया कुछो जीत जेतै ने, ओहिके बाद तऽ बवाल प्लान है, कनिया जीत जेतै। तऽ हम कनिया कहलियै जे तू संसद में बजिया कुछो, हम सब नेता सबसे जबरदस्ती ताली बजबायब। संसदों में कनिया एकदम गरम होबऽ पड़लै माहौल, तब ने मंत्रालय भेटतै, आ मंत्रालय नहीं भेटतै तऽ हम पिए केना बनब, आ हम पिए नहीं बनब तऽ पियब केना। तऽ हम कहलियै जे संसद में तू बजिया कुछो, हम सब नेता सबसे ताली बजबायब, अगर भऽ जाय कुछ अनुचित, बजैत कला में अगर भऽ जाय कुछ अनुचित तो शुरुए से उठा बचाब कि संसद में तू बजिया कुछो, हम सब नेता सबसे जबरदस्ती ताली बजबायब, अगर भऽ जाय कुछ अनुचित, अगर बजै में भऽ जाय कुछ अनुचित रे हम संविधान सेहो संशोधन करबायब। अगर बजै में भऽ जाय कुछ अनुचित तऽ हम संविधान सेहो संशोधन करायब। एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब, एक बेर उठ रानी तोरा मंत्री बनायब। सबसे बड़का समस्या हमरा सबके पेशा में, जकरा कहे कलाकारिता पत्रकारिता, ई ताता है ने बड़ा अल्टर, एकर ताता थैया बड़ गड़बड़ रहै छै। ढोलक के ताता थैया तऽ थक थक धिन तन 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 एना होइत रहे। मगर ई कलाकारिता पत्रकारिता के कोई टेंशन नहीं। हमरा सब कलाकारिता साथी आ पत्रकार साथी सब जे आसपास में बैठली ने, तो हमसब कुछो दिमाग नहीं लगौली, एकैटा दिमाग लगौली जे कोन साथी धनिक भऽ रहल हो, के साथी धनिक भऽ रहल हो, ओकर मुँह तकैत रहली, कहूँ घड़ी किनल तऽ बुझि गेली छौड़ा कतौ गड़बड़ौने है। हमसब तऽ अइया तकली दिमाग लगा लेली, कहूँ धुआं देवला गाड़ी के हाफ इंजनो बना लेला ने तो बुझि गेली राति में केकरो समाचार मारने हेतौ। तैया तकली के दिमाग, किया तऽ हमरा सबके डर होइत रहैया कोनो साथी जे कहूँ धनिक भऽ जेतै तऽ हमर की अवस्था है। केला तऽ जे जे धनिक हेतै से मोटरसाइकिल पर चढ़तै, ओहू से बेसी धनिक तऽ कार पर, आ साथी सब प्लेन पर, आ जे छूटि गेलै से चप्पल घिसियबैत रहल अपन। कते साथी सबके देखै छियै कर्जा लऽ कऽ कोट सिया लेलक, छाती फटैत रहैया। हमहूँ सब जबरदस्ती केली अपन। एकटा गाछे बिकेतै बाड़ीमे के बेच देली, मगर कोट सियाइए लेली। कोटके वैल्यू कतहु नहि रहत, मात्र भोज खाइ बेरमे। नाता दात फन्ना नेताके बेटीके बियाह, चीना नेता बेटाके छेका। आब वही हम चप्पल पहन कऽ घिसियबैत जइयौ तऽ कहतै पत्रकारके वैल्यूए नहि है, कलाकार कमेबे नहि करै है। तऽ भीतरी जे जेना रहै, बाहर हमसब जबरदस्ती देखौली। बहुते साथी सबके खेतो बिकेलै, हालाँकि हम अपन खेत बचा कऽ रखने छी। बाड़ीमे 9 कट्ठामे गहूँम है, 2 कट्ठामे भण्टा, 1 कट्ठामे साग केने छी, 6टा कियारी अहाँके सजमनिके है, 3टा कियारी लहसुनके, 2टा प्याज, 1टा रमतरोइ, 6टा केसौर, 3टा सुथनी, हमसब सब उपजबै छी। किया तऽ एकेटा बात, हमसब कतबो उड़ब तऽ अन्तिममे जमीने पाबऽ पड़ै। ताहि दुआरे दिमाग लगौली कि ऊपर माथा लगबै से बढ़िआँ आब जमीनेमे माथा लगा। किया तऽ बेसी ऊपर माथा लगेबै तऽ अहाँके माथा परके केशो हटि जायत। नीचा जे बेसी दौड़ बढ़ा करबै तऽ जूतो टूटि जायत। तऽ हमसब नीचा ऊपर छोड़ि कऽ देह लऽ कऽ खेतमे ढाही लड़ली, ताकि कतहु से छिछियाल आयब ने तऽ साँझ भिनसर कम से कम खोराक भेट जाय। आब एकर एकेटा उपाय है, तऽ हमसब कन्फ्यूजनमे छी कि हमसब जमीनमे रहू कि ऊपरमे रहू। नेता सब मंत्री सब की करे तऽ ने जमीनेमे रहऽ देलक ने ऊपरे रहऽ देलक, बीचेमे हिलबैत रहैए। कखनो मनमे आयल हिलते हिलते ऊपर चलि जाउ, बुझायल जेना कुछो भेट जेतै भेट जेतै, भऽ गेलै भऽ गेलै, या एलै एलै, हे हे ई करतै ओ करतै, हे मंत्री देलकै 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 देलकै, छोड़ि देलक दाँय दनी। ओते ऊपर से जे गिरली ताहिके बाद शरीरमे तऽ 206 हड्डी होइए, 208 गो हड्डी हिल जात अहाँके। ओते ऊपर से गिरब आ कहूँ जे कपड़ा फाटि गेल ने, सिबै ला ढौआ नहि रहत। आ एक बेर नहि गिरै छी, बार बार गिरै छी। तऽ हमसब की केली, नेता मंत्री लग गेली तऽ पुरनके पेन कऽ गेली। हम कहली फटबो करतै ने तऽ पुरनके फटतै। ई कोट हम लगभग लगभग बुझियौ 7 महीना पर निकाल लिअ। अहाँ सब देखैत हेबै लाइट भक भक मारैत। डर होइत रहैए, हमसब जूता पर पॉलिश नहि करै छी। एकटा पॉलिश किनली तऽ एक्सपायर भऽ जाइ है मगर खर्च नहि होइ। रोमाल लऽ कऽ जूता पोछि लेली मगर ब्रश लऽ कऽ नहि पोछली। कैला तऽ बुझै छै एक बेर कहूँ क्रीम सठि गेलै तऽ 85 रुपैआ पड़तै, आ ओ 85 रुपैआ औतै कतऽसँ। ताहि दुआरे हमसब लगभग मंत्रालय जे पड़ैए ओकर सब किताब नापि लेने छी। 2-4 गो किताब बाँकी है आ नया नया घरबैया सब सेहो आयल है। तऽ विचार करै छियै एहि बाजी हेतै तऽ लवके फुल पैंट शर्ट पहिन कऽ फेर टपबै एक बाजी। हम कहबै हौ सर प्रोजेक्ट देब तऽ दिअ, मान नाटक घर बना देब तऽ बना दिअ, आ नहि तऽ कमसँ कम जे बस धयल है ओहिमे खलासियो करऽ दिअ। हम खलासिए करब, छोड़ि देबै नाटक। आ अन्तिममे इहो कहऽ चाहै छियै जे आब सब नेतेके हाथमे है, तऽ एक बाजी प्रयास करबै, अगर सबके इच्छा है कलाकार बनबैके तऽ कलाकारे बनायब, आ नहि तऽ कनि दिनके बाद देखबै अहाँ रोड सब पर, किया तऽ लबका बिजनेस शुरू करऽ पड़तै। तऽ कतहु तऽ रहत अहाँके रोचक एंड घोचक बैंड पार्टी ग्रुप, रोचक एंड घोचक किराना पसल, रोचक एंड घोचन चाय पसल। तेहन अवस्था नहि अबै, ताहिके लेल माननीय सबके हम तऽ चाहै छी छातीके भीतरेसँ अनुरोध जे भीतरी हमसब कतबो ठंडा रही तऽ गरम। एकटा बात कथी होइ कि हौसला कैला नहि टूटैए, जते मंत्री सब लग गेलियै ने सब लड़लाहवा मंत्री सब है कि, मतलब भेटलै नहि तऽ सब लड़ल मंत्री सब एकदम लड़ि कऽ आयल, रोड पर से आयल। हमहूँ सब गेली तऽ लड़ही चाल है, कथी है है कथी बकले जे है तोरे ला ढोआ रखल है कथी है ओकरा कही लड़ि कऽ आयल है ने सब मंत्री सब। गेली तऽ लड़ही लागल, ओ तोरी के प्रोजेक्ट देबै कि लड़बे करब। बुझलियै रोड पर लड़ली तऽ हमरो से लड़बे करब। ताहि दुआरे माननीय सबसे अनुरोध, अहाँ सब बुझै छियै कते आदमी गोली चला के आयल छी, कते आदमी कपार फोड़ि के आयल छी, मगर कृपया हमसब जाइ छी तऽ ओ व्यवहार नहि करियौ, किया तऽ हमरा सबके फूटत तऽ कतहु नहि जुटत। धन्यवाद। दूरा पर फेर हमसब जे छै सुपा लऽ कऽ आबि रहल छी, एक बाजी एक नजर देखबै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद कृष्णा जी के। हास्य रस के साथ साथ अपन समस्या समाज के चित्रण कतेक आसानी से सहज तरीका से ओ राखि के गेला हा, ई हुनकर कलाकारिता के सीप दर्शाबै छै।